बुढ़बे के मारे के जोगाड़ करू, न तऽ हम पूरा फँसि गेलियै, हम बर्बाद भए गेलियै। बुढ़बा के बुढ़बे लान छलन। हां बुढ़बे। ओकरा ओ कोनो धानी मरि जेतो ना, लान तोहर माफ भा जेतो। बाबा हो। हां रे बौआ की कहै छी बज न। हम मेला में तोरा जे जे कहलियो से से किन देलह। सहिए में तोरा हम जे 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 कहली से हम तोरा तऽ किन देलियो। हाथी किन देलह, घोड़ा किन देलह, पिपही किन देलह, बहुते चीज किन देलह, लेकिन फुक्का किन देलह न उ रास्ते में भागि गेली। रे थोड़ा तोरा तऽ हम कहने रहियो फुकना नहीं ले नहीं ले, लेकिन तू बात के मानली ना, तोरा फुकना किन देलियो तऽ रास्ता में तऽ फूटि गेलो, भन फुकना फूटि गेल, ललना छूटि गेल। तऽ पैसा कतऽ से गेलो? आहि रो तोरी में। अरे ई हिसाब तोरे के लैके छौ रे, हम पैसा कतौ से आनलियै? तू हमर पोता छी, पोता होइ छै दुलारू, जे पोता जे जे कहै छै बाबा के से से कीन दै छै, तऽ ओकर हिसाबे लऽ लिअ लगबी। के नीक लगै छौ? तोरा हाथी कीन देलियौ, घोड़ा कीन देलियौ, पिपही कीन देलियौ, टोपियो कीन देलियौ, लेकिन फूका कीन देलियौ तऽ फूका तू रस्तेमे फोड़ि लेला बौआ। लेकिन नीक लगै छौ ने तोरा? बड़ नीक। बाप के चढ़ा देने रह? नहीं। केहन बाप छौ कपर जरुआ, किया चढ़ा देतौ तोरा? अरे तोहर माइयो जे छौ सोहो नहि कर तोरा खाय लए दै छौ, लेकिन एकटा हम बाबा छियौ, तोरा कते मानदान करै छियौ। बड़ नीक लगै छौ ने? अरे बौआ, अरे बूढ़ पुरान भेलियै, भारी लगै छै, उतर बड़ी दूरा लाबलियै, चल कुदो फान के, चल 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 चल, भूख लागि गेल यऽ, बूढ़ पुरान भेल, चल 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 चल। फुकै में बड़ नीक लगै छै बौआ। हां तऽ हां कीन देलियौ तऽ तोरा फुकैये लए कीन देलियौ ना। लेक तक तोरा फुकतौ? हे धिया पुता के फुकै वाला चीज, धिया पुता फुकतै कि हम बूढ़ पुरान भेल इएह सब कराउ? लोग देखतै तऽ हँसतै, कहतै बुढ़वा बूढ़ में कथी कथी करै छै, नहि बुझै छी? एक तऽ फुका ना। नहीं नहीं चल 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 जल्दी जेबै तब ने, नहि बुझै छी? आ बूढ़ पुरान भेल, भूख लागि गेलै रास्तामे, चल। आर तोरी बड़ी दूरा से की कहब। एक बार टोपी पिन्ह तऽ। ए टोपी तोहर पिन्हे वाला छै, टोपी लेली तोहर, तोरा किन देबै, तोरा पिन्हे लए कि हमही पिन्हबै? एक बार पिन्हा ना। चल चल जल्दी चल जल्दी चल चल, अब लेट होइ छै। छोरा मेला कते देख खुश के छै, एलियै, कते जाइ छियै खुश मार के छै। कहबै। आखिर में पता। यो बुढ़बा लोन ले लेलकै यऽ, एक दुपहर मेला देखऽ गेलै छौड़ा के लए कऽ, अखन तक नहि एलै यऽ। आ लोन वाला के अजुका आबैया के टाइम छै, कोन जवाब हम देबै? हँ हम कोनो कमबै छियै, कतऽसँ व्यवस्था करबै रुपैआ? साले सब लोन ले लेता है, घर भी दुबक जाता है। जाते हैं लोन मांगने के लिए तो बोलता है अभी नहीं है सर, अभी नहीं है, कल नहीं है, परसों नहीं है, परसों आइएगा, कल आइएगा। जाएंगे ना इतना मार मारेंगे, गालियों से नहीं सुनवा करता है तो क्या करेंगे यार। लोन है ना, पैसा वाला बात है। एक करिया बुढ़वा है, वो कहलकै जे उसके नाम कहने रहे, तब जाइ छियै ओकरा घर पर, देखै छियै केना की करै। हाँ एट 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 बंद हो। अरे तले नहीं छै, खोले वाला सिस्टम कापी ए ई सब नहीं निकल। नींद में भकाइयो जेतै, नींद से बचलो नहीं। यहाँ घर छै देखबै। ई सब तऽ लोन फरियाइए देलकै, लेकिन एक दू आदमी जे रहि गेल छै, आ तोहूमे जे करिया बुढ़वा जे छै, साला बुढ़वा बड़ी हरामी छै, बड़ी हरामी। आब लोनके झाड़ै लए जाइ छियै तऽ कहै छै आइ नहि काल्हि आबियै, काल्हि नहि परसू आबियै। एनामे हमर टाइम बीतल जाइ छै आ लोन जमे नहि करै छै। ई बात बहुत गड़बड़ होइ छै। देखै छियै घरमे छियै ने यौ घरवारी, यौ छियै ने घरवारी, यौ यौ घरवारी। बाप रे बाप, ककरो देखबो नहि करै छियै। कोना छियै यौ घरवारी? साहे पता नहि, देखै छियै ककरो। सर यो चलि एलियै? हाँ हाँ ए केना नहि हम एबै? इंतजार बैठते छलियै, कहिते छलियै सर एतै। आइ हमर टाइम छलै, केना नहि हम आबितियै से कहू तऽ पहिले। कहलियै बैठू। बैठबै बैठे ले नहीं एलियै हम। जल्दी लोन वाला पैसा दियो किस्त, हम जेबै। बुढ़वा एतै घर पर तब ना। बुढ़वा एतै घर पर? अहाँ छियै ने घर बताबे? हमरा नहि देना ये रुपया। लीड के खोपिया हरा गेलै, झेबिये में भोका गेल रहै लीड। दियो पैसा दियो जल्दी लोन वाला, जेबै हम। आबैत हेतै बाबूजी देत। बाबूजी देत? हाँ। तोरी भला की कोनो बात भेलै? बाबूजी देते सब दिन। क्या क्या टा महीना छूट गेल, क्या गो किस्त छूट गेल से बोलो कहू त। सर यो हम नहीं ने लेना छी। अहाँ नहीं लेने छी तैसे कथी? सर यो हाँ हाँ बुढ़वा त जना तना लोन ले लेलकै। आ गरीब लोग छियै, लोन माफ केना हेतै? लोन माफ केना हेतै? हाँ ई कोनो बात भेलै? एहन तरह के बात नहीं छै जे लोन माफ होइ छै। इएह होइ छै जे दुर्घटना में जे गाड़ी एक्सीडेंट भए जाइ छै, मरि जाइ छै, कतौ मतलब जहर तहर खा लेलक मरि जाइ छै, मृत्यु भए जाइ छै ने, ओकर लोन माफ कए दै छै। कोनो जोगार लगाबियौ ने माफ वाला सर। ए एहिमे कोनो जोगार, हम की जोगार लगेबै से पहिले कहू त। देखियौ त कते गरीब छै, टाट फरक टूटल छै, घर दुआरि नहि छै। ओ हम थोड़े ने कुछ कए सकै छी। टाट फरक में रहियो चाहे टाटे फरक वाला नहि लै छै, बंगला वाला थोड़े ने लोन लै छै। ताहि दुआरे एहिमे कोनो एहन तरहके जोगार नहि छै। जे जोगार इएह टा रहै छै जे मरि हरि गेल, गाड़ी से दुर्घटना भए जाइ छै, मरि जाइ छै, तऽ ओकर माफ कए दै छै। एहन कोनो जोगार नहि छै जे हम लोन अहाँके माफ कए देबै। नहि छै बुढ़वा? नहि यौ, हम दोसर दिन आबै छी। ठीक छै। ठीक। ई बुढ़वा तऽ लोन लए कऽ हमरा फंसा देलक। ई बुढ़वा पोता संगे रहैया, खाली मेला ठेला घुमैत देखैत, धोती लैया, कुर्ता लैया, अपन खाली सामान खरीदने घुरैया। ई कहिया मरतै, कोन उपाय लगेबै हम से लोन हमरा सब। करिया बुढ़वा अंगना एकटा टाई कोट और लगा के बैग लगा के ओकरा अंगना देखलिए गेल छलै। कथी लए गेल छलै? एकरा अंगना जाके पूछऽ पड़तै। बड़ी बढ़िया से जा देतै खेपी। कुनोली वाली भाभी बहुत टेंशन में देखै छियौ, माथा पर हाथ लगने की भेल छौ? अयो बौआ की कहब, बुढ़वा तऽ लोन लए कऽ हमरा फंसा देलक। कोइ फुट्टा बुढ़वा तऽ हमरा सफाइ के फंसा देलक। लोन वाला? लोन वाला दौड़ दौड़ आबै छै। उ जे टाई कोट वाला अखन आयल छल वएह छल। तऽ एक सौ बात बोल के गेला, ई मेला देखऽ न घुरै छै सबठे। अयो बौआ एकटा बात कहलकै कि हाँ से लोन माफ भए जाइ छै। हाँ ई केना जोगाड़ लगेबै से कहू तऽ? लोन माफ भए जाइ छै? ओहि कुछो और शब्द बजल हैत ने कोनो तरह के बात? कहलकै एक्सीडेंट भए जाइ छै, कोनो घटना भए जाइ छै, जे लोन लेने रहै छै ओ मरि जाइ छै तऽ माफ भए जाइ छै। हाँ तऽ उ बात ठीके कहलको लोन वाला। बुढ़बे के मारे के जोगाड़ करू, नहि तऽ हम पूरा फँसि गेलियै, हम बर्बाद भए गेलियै। बुढ़वा के? बुढ़बे लेने छै लोन? हाँ बुढ़बे। ओकरा उ कोनो धानी मरि जेतौ ने, लोन तोहर माफ भए जेतौ, तब ने टेंशन हटि गेलो ना। वएह जोगाड़ लगाउ ने तब ने टेंशन दूर हेतै। हाँ एके मिनट में जोगाड़ लागि जेतौ ओकरा। सार बुढ़वा के सार के 2 दिना खाय लए नहि देबै, दुख बीमारी हेतै, सार के गर्दन उल्टा देबै, कोनो फसरी लटका देबै, लोग दवाइ दवाइ नहि करै लए कऽ जेबै, लोग कहतै एहिना मरि गेलै। वएह जोगाड़ लगाउ, वएह करबै। अखन बुढ़वा नहि छौ अंगना मे? नहि नहि छै। अच्छा आबऽ दी, तब जोगाड़ लगा कऽ रख ओकरा, तुरंत सार के ओकरा मारि देबै। वएह हेबे करतै, की करबै तऽ? चल ना ठीक छै, आबऽ दी सार बुढ़वा के। छक ना हां बुढ़वा आबै छै यो। हम नुकिया बा, नुकिया रहो। अरे बुआ चल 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 चल, थाकल छै की कहबो, थाकल थैयाल छी ने बुझै छी। मेला में तऽ बहुते सामान। हां कुनल वाली हां ए झोरा रख। कतऽ गेल रहथिन? मेला देखल बुआ के लागल रे, पोता के लागल रे, तते ने मेला में सामान और खेलिए, तते ने खेलिए, आबैत आबैत हम थाकि गेलियै। की कहब, लाबै एक गिलास पानि पी कऽ हम सुति रहबै, साँझो पड़ि गेल छै। लाब हैया लथिन। आत्मा के शांति मिल। कनिया आब तऽ हमरा आलस आबै छै, हम जाइ छियै सुतै लए। नहि खेबै, बहुते मेला में झिल्ली मुरही और बहुते खा लेलियै। जा कऽ सुति रहथिन। आ ठीक छै। गे माँ बुढ़वा कथी लेना ना करै छी गे? बुढ़वा के कथी लोना करै छै? हाँ लोन वाला आयल रहै, 100 बात कहलकै, बड़ नीक लगै छौ, दूधो कीन देलकौ तऽ। देख तऽ कते सामान और कीन देलकै, फूको कीन देने चल देख तऽ। बौआ रे हाँ जो खेल ग। ना हम थाकि गेल छी, हम बाबा घर में सुति रहबै। नहीं बाबा घर में नहीं सुतियो, बाबा लो जो हमरे वाला घर में सुति रहियो। जाइ छी जो। कमलेश भाई ये हाँ या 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 चलिए बुढ़बा के गेलै सुतै लए। जा दे सुतल दे ओकरा। आ बौआ के निकालि देलियै, चलि गेल छै बौआ सुतै लए। हां जब घर में ओकरा सुतल दे आ तकर बाद ओकरा चलू देखबै केना छै। चलू अयो बौआ, हाँ बुढ़बा के तऽ मारि देलकै, हाँ। लहास पचेबै केना? हे भौजी तू नहि बुझै छी, बुढ़बा के तऽ मारि देलियै ने। हाँ लोन वाला के अबैया छौ काल्हि, आइ राति में अखन तऽ राते ने छै, हाँ भोर में ने कुछो संस्कृति हेतै एकर संस्कार। हाँ लोन वाला एते देखते न तू बुझते मरल छै, मरल छै तऽ यानी लोनो माफ भए जेतै, तब एक आराम से हम यानी दाह संस्कार कुछो करि सकै छियै। तब लोन माफ भए जेतै? माफ भए जेतै, कोइ ने कुछो ऊपर जेतै, पुलिस पदारी कुछ नहि आते। ताबे रख एकरा कहुना के झाँपि तोपि कऽ घर में, बुझली? झाँपि दी। चल अरे बा गाड़ी तो ओते लगा चल, नहीं कोई लाते आइ अजुका टाइम में देने छै, आइ जे नहीं देते तकरा हम मारि के हम फेंक देबै, तते गारि पड़बै तकर जवाब आइ तऽ जबरदस्ती लए के देबै। केहन घरबारी यौ, यौ घरबारी कोना छै घरबारी यौ? बाप रे यार बाबू यौ, अरे जा सब चितपट छै एना किया बाबू? ए की भेल अहाँके ये? लो लो पैसा लोन। सर की कहू, हमर बाबू सरंगबाज चलि गेलै राइते यौ। अहाँके बाबू मरि गेल? हाँ राइते मे मरि गेलै यौ। अरे जा अच्छा कतऽ छै? निकलि गेलौ ओतऽ बाहर निकालू तऽ। आनि दियौ कमलेश बुआ यौ। बाप रे जुलुम भए गेलै, पैसा हमर पूरा पैसा बुड़ि जेतै। ल तऽ ल ओतऽ ओतऽ ल, हम बैठे छी तऽ। बाप रे बाप, ए जल्दी कर जल्दी, लेट भए रहल छै, जेबै दोसरो घर पर। ल बाप रे बाप हमरा चूना लगा देलक, आब लिखऽ पड़तै ने ई करिया बुढ़बा के। करिया बुढ़बा एक्सपायर। अय कुर्सी पर, कुर्सी पर, ए कुर्सी उतरे। बाप रे बाप, अरे बुआ मर गेलै, मेला के घूमे आ देतै। अरे बुआ मर गेलै, मेला के घुमा देतै, झिल्ली फोटो। ए सुनू ई बात तऽ ठीक, हम अपन डायरी मेंटेन कए लेलियै, देखियौ लिख देलियै करिया बुढ़बा एक्सपायर, बुझलियै? आब एकरा हमरा फोटो घीचा दिअ, तकर बाद हम ऊपर में सर लए भेजबै ने। हमरा झिल्ली फोफी कीन के गेल। हे चुप, झिल्ली फोफी किनै छी आ तऽ हमर लोन। हाँ भेज लेलियै, आब लिअ, आब एकरा अहाँ अंतिम संस्कार करू तब हम जाइ छी। तऽ ई लोन जे छै हम ओतऽ वेरीफाई कए कऽ भेजबै ने फोटो, तऽ लोन एकर माफ भऽ जेतै। लिअ आब हम चलै छी। हमर बुआ मरि गेलै, आब झिल्ली फोफी के कीन के लाबतै? चुप ना, चुप ना, चुप चुप ना, की करबी तऽ? चुप चुप भौजी। हाँ बुआ अनियो ने कनी। की भेलै? देखली दिमाग लगेली तऽ कते बढ़िया से लोन माफ भए गेलो, बुढ़बा के दिमाग लगा के मारि देलियै तऽ आब लोनो माफ भए गेलै, लोगो ने कोइ कुछो कहतै। तऽ लोन तऽ बुआ माफ भए गेलै, आ बुढ़बा जे मरि गेलै तऽ केना हेतै? नहि कुछो होतै, ओकरा दाह संस्कार कए देबै। आब तऽ लोनो माफ भए गेलै तऽ आब छोड़ ने, ओकर टेंशने खतम भए गेलै, आब नी फिकिर से रहबी। चलू देखियौ बौआ कते काम छै, चलू छोड़ दू, चलू चलू ना आब आब। नमस्कार दर्शक बंधु, अपने सब देखलियै वीडियो में जे लोन खातिर एगो बुढ़बा के मारि देलकै, जे बेकसूर बुढ़बा छलै और ओकरा मारि देलकै। ताहि दुआरे लोन में सक्षम नहीं छी तऽ लोन नहीं लिअ और एना बेकसूर बुढ़बा के मारियो नहीं। ताहि दुआरे जे अपने सब वीडियो में गलती देखलिए, गलती कहियो नहीं करब। जय हिंद, जय भारत।